हँ की कहलू कथी केकरा दे छोटा बौआ के अच्छा छोटा बौआ के भेलै ओकरा दबाइ दिलेली नहि डॉक्टर लग कोन डॉक्टर लग अच्छा अच्छा एतला लग एतला लग दिखेली नहि ठीक भेलै नहि ठीक भेलै तऽ एतम तक हम तोरा दबाइ बतबै छियौ तैयो नहि तोरा जे छै ने पेट खराब हेतै तऽ एहिठाम दबाइ हम बतबै छियौ किताबमे लिखल रहै हम आइ रातिमे जे छै ने पढ़ै लए बैठलियै ने तब किताब पढ़िते हम जे छै ने ओ दबाइ निकाललियै रुबेन तो थुन ने पहिले तहन ओतरा तोरा घरके बगलमे जे तुम्हरबा छौ तुम्हरबा हँ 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 वएह वएह तुम्हरबा ओतरे हियाँ चलि जइहेँ ओतरे हियाँ जइहेँ ओतला हियाँ से थपड़ा पाड़ैवला दाबित माटि जे होइ छै दाबित लट्ठावला लट्ठावला हँ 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 वएह जे माटि लठ लठ करै ने वएह माटि लिहेँ एतेक माने हँ एतेक एतेक माटि लए लिहेँ ओतला बढ़िआँ ठानि दिहनि ठानैत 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 जे लट्ठा भए जाय उएह माटि लए कऽ ठानि कऽ ओतला छै तऽ दालिमे ठाठि दिहनि दालिमे ठाठि दिहनि जतेक ठैतै ने ओ पेटेमे रहतै पेटेमे रहतै ओतला ढरो नहि हेतै जतेक ठैतै थप पेटेमे रहतै ढरो नहि हेतै उएहमे छै ने ओ मोटाइए जेतै ठूर किया तऽ ठैतै तऽ ओकरा जे छै ने पेटमे रहतै ढाला नहि हेतै डॉक्टर साहब ढाला नहि हेतै ओ मोटेबो हाँ। करतै सर वो जो बुझली ने दवा जो दिए थे सर दूध तो हो रहा है पर पन्हा नहीं रहा जी जी नहीं सुबह में जो है ना दूध हो रहा था लेकिन पन्हा नहीं रहा था वो जो दवा जब से दिए हैं तब से तो जो है सो कुछ सुधार तो बुझा रहा है लेकिन वो है जो दवा जो दिए हैं हाँ ठीक है ठीक है तो आप कब आ रहे हैं सर ठीक है आइए ना ठीक है सर एक घंटा हम रुक रहे हैं आइए ठीक और डॉक्टर साहब हेलो हेलो हाँ कैसी हो बढ़िया हो और सब सुनाओ मेरा भी बढ़िया है हाँ सब कुछ ठीक चल रहा तुम्हारा हाँ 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 जा रहे हैं ड्यूटी पर हाँ टेंशन नहीं लो कल भेजवा देंगे पेमेंट ठीक है हाँ तो बढ़िया से ख्याल रखना मेरे होने वाले बच्चे को बढ़िया से ख्याल रखना ये नहीं सो उसका थोड़ा रिएंट नहीं होना चाहिए हाँ ठीक है हाँ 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 ठीक है कल अकाउंट नंबर दे देना हम भेजा देंगे पैसे ठीक है ठीक है अच्छा हँ तऽ अखनी फुर्सत आर नहि छै बहिन तोर तऽ नहि ढगलो कए लै छी आ तुरते कहै छी आबै लए आँय हमरा अखनी टाइम नहि छै तीन दिन छै तऽ बरसा भेल रहै आ इएह बरसामे घास लेनाइ भुस्सा करनाइ सबकिछु करनाइ आ हमे छै तऽ बहिन तोर गाइयो डरमाए गेलै गायके तीन गो चारि गो गाँवमे गेलियौ एको जगह छौड़ा नहि मिललौ तब देलियौ डुमला डुमलामे छौड़ा मिललौ ओ छौड़ा छै जे बोटा छौड़ा रहै देबबे नहि चलैत रहै देबबे नहि चलैत रहै तब हम धुरा कऽ आनि लेलियौ आ ठेबिनवलाके फोन केलियौ हन तब ठेबिनवला काल्हि अयतौ बुझली काल्हि अयतौ तऽ आब दू चारि दिन जाइके देख लेबै तब ने हम अयबौ आँय एहन तऽ नहि नींद नहि होइ छौ तऽ हम की करबौ टटिया टटिया हेतौ ने बहिन तऽ टटिया लए कऽ आ टटिया जे छै पेट तरमे ठठा कऽ छुटि रहिहेँ हमे अयबै तब दुनू डोले छै ने छुटबै एकठाम अखनी हमरा टाइम आर नहि छौ लेकिन एगो बात सुनि ले हे बहिन तो रुक मच्छर काटै तो बहिन तो मच्छर काटि लेलकौ अच्छा काका काका डॉक्टर साहब तऽ आबि गेलखिन हो आँय ठेबिन वाला आबि गेल हाँ हाँ डॉक्टर साहब तऽ आबि गेलखिन हाथ टोली तऽ तऽ चलहो हमरा ने तूहू चलहो जल्दी चलहो चलहो हाथ टोली तऽ हम आदमी हाँ बढ़िआँ सर से आ बात रहे हैं सर करैत आ रहे रहियै हैं तनियासँ बात चलैत रहैए, डॉक्टरो बुढ़माक भाय बीचमे जे धोते दै लेलै। साला डॉक्टर तनि जाइ छी हम दूधो बात तबै डॉक्टर साहबके। डॉक्टरके नहि बढ़ना पता रहै तऽ अखनी बात करै छै तनिया मनियासँ से अखनी आबि गेलै हन। अच्छा अच्छा, अखनी रखू तऽ, रखू तऽ, जाइ छी हम, डॉक्टरवला अयलै हन ठेबिन दै लए।